तऽ मानि लिअ जनता ई चीजके केना विश्वास करथिन जे अहाँ अगर जीत कऽ आबै छियै तऽ अहाँ जे वादा कऽ रहल छी ओकरा अहाँ जे छै से पूरा करबै। काल्हि हम एक जगह वार्डमे घुमै छलहुँ। हम कहलहुँ अपन परिचय देलियनि, हमर नाम श्याम यऽ, घर बेनीपुर यऽ आओर भारत जलपानके हम सेवक छियै आओर नगर परिषदके चुनाव लड़ै लए आबै छथिन। एक युवक बीचमे 10 गो 20 गो युवक छलथि, हमरा कहलखिन कि अहाँ पीबै लए किछु पाइ देब? हम कहलियै अहाँ मरियो जायब ने तऽ हम पीबै लए पाइ नहि देब। हम कोनो भी सरकार अथवा सिस्टम के खिलाफ नहीं छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्ति के खिलाफ छी जे झूठ के अफवाह फैला कऽ सच्चाई के दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाई के दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। एखन हमसब उपस्थित छी बेनीपुर नगर परिषद क्षेत्रके जे मुख्य पार्षद उम्मीदवार छथि हुनका लगमे, अर्थात श्याम साहू जी लगमे। हमसब जखन क्षेत्रमे विभिन्न जगह क्षेत्ररक्षण केलहुँ तकरा बाद जे छै से ओहिठुमासँ बहुत रङ्गके शिकायत एलै और बहुत जगह जे छै से हमसब एनाही जतेक क्षेत्र बचल छै ताहि जगहपर हमसब लगातार प्रयास करब पहुँचैके, लेकिन एखन हमसब जे छै से हिनका सङ्ग बातचीत करबाक लेल एलहुँ यऽ। सबसँ पहिने अहाँके बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनलमे। नमस्कार। एहि बेर जहाँ तक हमरा जानकारी प्राप्त यऽ ताहिमे हमरा ई पता चलल हँ, एहिसँ पहिले अहाँ बिजनेसके क्षेत्रमे रहियै, व्यापारके क्षेत्रमे रहियै, तऽ राजनीतिमे आबैके पीछाँ जे छै से अहाँके की मतलब उद्देश्य छलैए? देखियौ, हमर तऽ खानदानी पेशा छै जे हम होटल चलाबै छियै, भारत जलपानके हम सेवक छियै आओर ओहि माध्यमसँ हम जतेक भी आदमी हमर कस्टमर छथिन हम अपन कस्टमरके सेटिस्फाइ करै छियै आओर सन्तुष्टि दिलाबै छियै। ओ सन्तुष्ट भऽ के हमारा हमर होटलसँ चाहे भारत जलपानके प्रतिष्ठानसँ ओ जाइ छथिन खुश भऽ के। हमर कोशिश रहत कि जखन रोस्टर जारी भेलै, जे दिना जे दिन रोस्टर जारी भेल हन तऽ हम भिनसरे हमरा गामके मोहल्लाके हरेक जातिके लोक हमरा लग एनाइ शुरू कऽ देलखिन कि भैया अहाँ एहिबेर चुनाव लड़ू। सब जातिके लोक, हरेक धर्मके लोक, चाहे मुस्लिम हुए, हिन्दू हुए, चाहे अन्य जतेक भी जातिके लोक छै, दलित हुए, महादलित हुए, चाहे जे भी जातिके लोक, सदाय भाइ हुए, हर जातिके ब्राह्मण भाइ हुए, चाहे बुजुर्ग हुए, चाहे श्रेष्ठ जन हुए, चाहे पूर्व मुखिया जी हुए, चाहे पूर्व पार्षद हुए, चाहे पूर्व चेयरमैन हुए, सब हमरा रङ्ग बिरङ्गके फोन केनाइ शुरू कऽ देलक। एहिबेर श्याम जी चूँकि राजनीतिकसँ अहाँ जुड़ल कोनो ने कोनो रूपसँ अहाँ कोनो दलसँ जुड़ल छियै, चूँकि सब दलके लोक अहाँके नजदीक आबै छथि, अहाँके सेवा अहाँ सेवा करैत एलियै हन आ सेवाके बलपर अहाँ एतेक आगे बढ़लियै हँ आओर मेहनतके बलपर, अपन कर्मके बलपर, कर्म ही जीवन है, कर्म ही धर्म है, आओर कर्मके बलपर अपना भागके अहाँ बदलि सकै छियै। तऽ ई सोचलियै कि किया नहि हम एक बेर अपना दिमागके आओर अपना भागके चमकायल जाय राजनीतिकमे आबिके। जखन हम भारत जलपानसँ सेवा कऽ सकै छियै तऽ 29 वार्डके किया नहि सेवा कऽ सकै छियै हम? बिल्कुल बिल्कुल ठीक छै। आओर हमरा जानै छियै तऽ 29 वार्डमे बेनीपुर नगरके 29 वार्ड बेनीपुर विधानसभाके विभिन्न विभिन्न हमर गाँव जे आबै छै बेनीपुर विधानसभाके आ चाहे जिलाके चाहे कमिश्नरीके विभिन्न विभिन्न गाँवके लोक, चाहे एतऽसँ अहाँ कुशेश्वर लियौ, चाहे झंझारपुर लियौ, चाहे रोसड़ा लियौ, हरेक जगह लोक जानै छै हमरा प्रतिष्ठानके आओर हमरा बारेमे जानै छथिन कि श्याम जी केहन व्यक्ति छथिन आओर श्याम जीके परिचयके मोहताज नहि छथिन, श्याम जी खुद परिचय छथिन। हमर बारेमे हमर नागरिक, हमर जनता सर्वोपरि हमर मालिक छथिन आओर ओ हमर खुद परिचय दै छथिन। अच्छा, हम चाहब जे मानि लिअ जे एखन जे चुनावमे छियै अहाँ, बहुत जगह जे छै से घुमैत हेबै, चूँकि चुनावमे वोट माँगैके लेल जाइत हेबै, तऽ ओहिठमा अहाँके सभसँ जटिल समस्या की अहाँके बुझना गेल हँ जे मानि लिअ ओहिपर मे सभसँ पहिने काज हेबाक चाही? देखियौ, हम जतेक घुमलियै हन 29 वार्ड, जाहि दिन रोस्टर जारी भेल हन ओहिके मॉर्निंगसँ घुमनाइ चालू केलियै। जखन हमर ग्रामीण भाइ सब कहै लगलखिन, उच्च वर्गीय भाइ सब कहै लगलखिन कि भाइ अहाँ चुनाव लड़ू, तऽ हम घुमनाइ चालू केलियै। लगभग आइ तक, आइ अहाँके 19 भेल हन, शुरू दिनसँ रोस्टर जारी भेलाके बाद प्रातसँ आइ 19 तक प्रायः हर वार्डमे हम 3 से 4 बेर चक्कर मारि देलियै हँ। हमरा सबसँ ज्यादे समस्या आयल हँ कि पी एम आवास जे छै ने, ई बहुत पैघ समस्या छै, बहुत भारी समस्या छै आ एहिमे अहाँके काफी लूट भऽ रहल छै। हर वार्डमे हमरा इएह शिकायत भेटल हन कि कमसँ कम 20,000 रुपैआ आओर ज्यादेसँ ज्यादे 40,000 रुपैआ जब 40,000 रुपैआ ओ व्यक्तिसँ, ओ गरीब गुरबासँ अगर लऽ लेतै तऽ गरीबके मकान कहाँसँ बनतै? ई सबसँ बड़ा समस्या छै। दोसर समस्या छै कि जल जमाव, नालाके समस्या छै, पानिके समस्या छै, सड़कपर पानि लागल छै आओर ई समस्या सबसँ जटिल छै। ओहिके बाद अपनेके शिक्षा छै। शिक्षाके ई हालत छै कि भाय जेना मानि लिअ लड़की छै गामसँ, बहुत अखनियो एहन लड़की छै कि दूर नहि जाइ लए, पढ़ै लए नहि जाइ छै। तऽ हमर कोशिश रहत, हमर जितलाके बाद कोशिश रहत कि कमसँ कम 1 किलो 1.5 किलोमीटर मीटरके बीचमे, किलोमीटरके बीचमे कमसँ कम मॉडल हाई इसकुल भेनाइ जरूरी छै, खास करके बच्चीके लिए ई बहुत जरूरी छै जी। अच्छा, हम चाहब ई अहाँसँ जानकारी लेबऽ जे मानि लिअ एखन जेना क्षेत्रमे देखलियै हन विभिन्न रङ्गके समस्या छै आओर चुनावके समयमे जतेक भी उम्मीदवार रहै छथिन ओ बहुत बेसी प्रलोभन दै छथिन आओर ओहिके बाद ओ काज सब नहि करऽ पाबै छथिन। तऽ मानि लिअ जनता ई चीजके केना विश्वास करथिन जे अहाँ अगर जीत कऽ आबै छियै तऽ अहाँ जे वादा कऽ रहल छियै ओकरा अहाँ जे छै से पूरा करबै? काल्हि हम एक जगह वार्डमे घुमै छलहुँ। हम कहलहुँ, अपन परिचय देलियनि, हमर नाम श्याम यऽ, घर बेनीपुर यऽ आओर भारत जलपानके हम सेवक छियै आओर नगर परिषदके चुनाव लड़ै लए आबै छथिन। एक युवक बीचमे 10 गो 20 गो युवक छलथि, हमरा कहलखिन कि अहाँ पीबै लए किछु पाइ देब? हम कहलियै, अहाँ मरियो जायब ने तऽ हम पीबै लए पाइ नहि देब। अहाँ मरि जायब तऽ हम अहाँके पीबै लए पाइ नहि देब। तऽ सबसँ पहिले हम पीबैके समस्याके जे अखन जे समस्या छै जटिल, ई गाँव कस्बा टोलमे जे ई चीज चलि रहल यऽ, एहि चीजके हम दूर करी। आ पैसाके जे प्रबोधन दै छै, एहि चीजके तऽ सख्त विरोधी हम छियै। हम पाइ देबै नहि आ नहि लूटे देबै। हम जनताके दिल जितबै, जनताके प्यार जितबै, अपनासँ बुजुर्गसँ आशीर्वाद लेबै। अहाँके हम सेवा करै लए एलहुँ हन, अहाँके सेवापर हम 32 आना खरा उतरब। आओर हम की कहब, हमर परिचय खुद अहाँ छियै, हम अपन परिचय की दऽ सकै छी अपनेके? बहुत नीक। एखन हमरा सबके जे छै से बात कहलथि यऽ जे लगभग देखलो जाइ छै जे चुनावके समयमे जतेक भी उम्मीदवार रहै छथि हुनकासँ किछु वोटर सब जे होइ छथि से किछु किछु पाइ लऽ कऽ वोट दै छथिन। आओर दै किनका छथिन ई तऽ नहि, हालाँकि जनता वोट दै छथिन तखने कोनो एकटा उम्मीदवार जीतै छथि, लेकिन तकरा बाद दिक्कत ई होइ छै जे ओ आदमी हुनका कहियो नहि पाबै छथिन आओर सामनेवला जे व्यक्ति रहै छथि ओ डायरेक्टे कहै छथिन जे अहाँ हमरा वोट देने नहि छी, अहाँसँ हम वोट खरीदने छी। हमसब पंचायतो चुनावमे अहाँ सब गोटासँ निवेदन करै छलहुँ यऽ जे कमसँ कम वोट निष्पक्ष भावनासँ बिना कोनो पाइके वोट करी, तकरा बादे अहाँ उम्मीदवारके कहि सकै छियै जे हँ हम अहाँके वोट देने छी आओर हमरा काज कऽ दिअ। जरूरी नहि छै जे हम उम्मीदवारे जीके ई चीज नहि कहबनि जे अहाँ भ्रष्टाचारी नहि करबै, आम पब्लिकोके अपना मोनमे ई चीज हेबाक चाही जे छै से हमहूँ निष्पक्ष भावनासँ, निस्वार्थ भावनासँ मतदान करी। चूँकि मतदान नामे छियै मतदान, अपन वोटके दान करियौ, ओकरा खरीद बिक्री नहि करियौ। एखन मानि लिअ ई जे छै बेनीपुर नगर परिषद क्षेत्र छै, एकरा अहाँ केहन रूपमे देखऽ चाहै छी? अगर अहाँ जीत कऽ आबै छी तऽ ई बेनीपुरके एखन जे वर्तमान स्थिति छै ताहिमे अहाँ केहन प्रकारके बदलाव देखऽ चाहै छी? सबसँ पहिले कहै लए चाहै छियनि आम जनताके, 29 वार्डके जनताके, आओर हम ई चाहै छियै कमसँ कम 2-3 वार्डके बीचमे एक मॉडल इसकुल भेनाइ जरूरी छै। ठीक छै, ओहिसँ की हेतै? शिक्षाके गुणवत्ता बढ़तै। हम 1 2 वार्डके बीचमे हम चाहै छियै कि बेनीपुर नहि आबै हॉस्पिटल, अनुमण्डल हॉस्पिटल, बेरा हॉस्पिटल नहि जाय। 1-2 वार्डके बीचमे एगो हॉस्पिटल, छोटा हॉस्पिटल हम बनाबै जा रहल छियै। हम अपना तरफसँ कोशिश करबै, हम बनेबै। ठीक छै, आओर हुनका जे छै खाँसी भेलै, जुकाम भेलै, सर्दी भेलै, फीवर एलै, कि कमसँ कम आगे ओकर बीमारी नहि फैलै आओर ओ बीमारी ओतहि पैचअप भऽ जाय, आगे नहि जा सकै। गरीब गुरबाके गाम छै, गरीब क्षेत्र छै ई, आओर डॉक्टरके पास ओकरा जाइके मौका नहि भेटै। जैसे मानि लिअ गरीब महिला छै, ओकरा प्रसूति भऽ रहल छै, जैसे डिलीवरी पेशेंट छै, ओ डॉक्टर नर्सिंग होममे जाइ छै, ओकरा मिनिमम 30 से 40 हजार रुपैआ नर्सिंग होम लऽ लै छै। हमर कोशिश रहतै हमरा जितलाके बाद इस समस्याके पहिले हम दूर करी कि गरीब महिला ओ हॉस्पिटल, नर्सिंग होम, प्राइवेट हॉस्पिटलमे नहि जाय। अगर हमसभ जे छै से खेल क्षेत्रके बात करी तऽ एक समय छलै जे बेनीपुरके बहुत जगह चर्चा चलै छलैए आओर एखन ई हाल छै जे ओहि मैदानमे, एखन जे मैदान छै बाबा नागार्जुन स्टेडियम बेनीपुरमे, ओहिमे देखल जाइ छै जे चलैके जगह नहि छै। मानि लिअ थाल खीच बेसी छै। आओर जहाँ तक मानि लिअ अगर एकटा खिलाड़ी अपना बेनीपुर क्षेत्रसँ निकलै छै तऽ बहुत नाम होइ छै, चर्चा होइ छै। तऽ खेलपरमे मानि लिअ किनको कोनो ध्यान नहि जाइ छनि, जहन कि सरकारके तरफसँ बहुत रङ्गके योजना आबै छै। हालाँकि योजना तऽ एतेक आबै छै जे जनताके एहि चीजके बारेमे पतो नहि चलै छै। तऽ एहिपरमे मानि लिअ एहिपरमे अहाँके की विचार अइ? अखन देखने होबै कि अखन ओलम्पिक भेलै हँ आओर अपना हियाँ हर सालसँ बेसीके एहिबेर स्वर्ण पदक, रजत पदक आ काँस्य पदक जीतके अयलै हन। हमरा हियाँ बाबा नागार्जुन कर्पूरी ठाकुरके स्टेडियम बनल छै आओर ओ जर्जर स्थितिमे छै। हमर कोशिश रहत युवाके लिए खास करके जिमके व्यवस्था होइ, एक्सरसाइजके व्यवस्था होइ, अन्य प्रकारके जे भी एक्सरसाइजके व्यवस्था छै, तीरंदाजीके समस्या हइ, शूटिंगबाजीके समस्या हइ, एहि चीजके हम बेसी ध्यान देबै युवा वर्गके लिए कि आबिके अपने प्रशिक्षण करियौ, आगे ओलम्पिकमे भाग लियौ, जिलामे जइयौ, जिलासँ प्रदेशमे जइयौ, प्रदेशसँ केन्द्रमे जइयौ, केन्द्रसँ ओलम्पिकमे भाग लियौ आओर अपना राज्यके, अपना बेनीपुरके नगरके रोशन, नामके रोशन करियौ। बहुत सुन्दर। एखन जे छै से हमसभ साक्षात्कारके बीचमे उपस्थित छलहुँ यऽ बेनीपुरके मुख्य पार्षद उम्मीदवार श्री श्याम साहू जी लगमे, आओर एनाही जे छै से हमसभ विभिन्न जगह चलब आओर अहाँ सबके जे छै से विचारक लेल सब जतेक भी उम्मीदवार छथि हुनकर सबके पूरा बात अहाँ सब तक पहुँचेबाक हमसब प्रयास करब आओर अहाँ सब अपना मोनमे विचार कऽ कऽ उम्मीदवारके वोट करी। एहिके सङ्ग आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।